नमस्कार, न्यूज ऑफ मिथिला में अहाँ सब गोटे के स्वागत अछि और हम छी निशांत झा। एखन हमरा संगे मौजूद छथि दरभंगाक लोकप्रिय सांसद डॉक्टर गोपाल जी ठाकुर। आउ हिनकासँ बातचीत करै छी, दरभंगा के जे समस्या छै, एयरपोर्ट होइ चाहे एम्स होइ या जामसँ सम्बन्धित, हिनकासँ आइ बातचीत करब। सर, स्वागत छै अहाँके। सबसँ पहिले दीपावलीके बहुत बहुत शुभकामना। अहूँके बहुत बहुत दीपावली छठि पर्वक शुभकामना आओर अहाँके माध्यमसँ समस्त देशवासी मिथिलावासीके दीपावलीके शुभकामना। दीपावली आ छठिके त्यौहार छै, प्रवासी मैथिल गाम जा रहल छथि, लेकिन हवाई यात्रा जे छै, मतलब टिकटके जे बढ़ोतरी छै, जाहि तरहसँ बढ़ि रहल छै, की कहऽ चाहबै एहिपर? केना हवाई चप्पलवलाके सपना पूरा हेतै हवाई यात्राके? देखू, निश्चित रूपसँ आजादीके बादसँ मिथिलाके कोनो तरहक विकास भऽ नहि सकलै आओर देशके यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के द्वारा उड़ान स्कीममे दरभंगा एयरपोर्टके शामिल कयल गेलै आओर देश भरिमे 78 टा एयरपोर्ट उड़ान स्कीममे शामिल भेलै, जाहिमे लगभग 70 एयरपोर्ट चालू भऽ गेलै। आओर दरभंगा एयरपोर्ट जब हम सांसद भेलहुँ हँ तऽ दरभंगा एयरपोर्ट पर रनवे आओर टर्मिनल बिल्डिंगके कार्यके प्रारम्भ करेलहुँ आओर आदरणीय हरदीप सिंह पुरी जी जब मंत्री छलाह विभागमे तऽ हुनका लऽ जाइके दरभंगा चालू भी 8 नवम्बर 2020के करबैके काज केलहुँ। आब जब आदरणीय ज्योतिरादित्य जी सिंधिया साहब जब मंत्रालय नगर विमान सम्हारलनि तऽ निश्चित रूपसँ लगातार हुनको सम्पर्कमे हम रहलहुँ हँ आओर लगभग 11 लाखसँ अधिक लोक उड़ान अखन तक भरि चुकल हँ। ओहिठाम जे सुविधा राज्य सरकारके देना चाही ओ सुविधा राज्य सरकार नहि दऽ सकला। आइ 78 एकड़ जमीन राज्य सरकारके देबऽके छनि, लेकिन राज्य सरकार उदासीन छथि। ओहिठाम भैट 29% लागि रहलै हँ, जे देशमे सबसँ अधिक भैट बिहारेमे लागि रहलै हँ। तऽ एक तरफ तऽ भैट 29% लागि रहलै हँ, दोसर तरफ राज्य सरकार जमीन नहि दऽ रहल छथि। जब ओ जमीन दऽ देता तऽ ओहिठाम अधिक एप्रन बनतै, ओहिठाम अधिक जहाजके आना जाना हेतै। जब अधिक कम्पनीके जहाज आना जाना भऽ जेतै तऽ कम्पीटिशनमे रेट कम भऽ जेतै। दोसर, भैट अधिक लागि रहलै हँ। उड़ान स्कीममे जे 3 जगहके वास्ते एग्रीमेंट अइ, दिल्ली, मुम्बई आओर बेंगलुरु, ओहि 3 फ्लैटके 140 सीटके भैट मात्र 1% लागैए। हम अहाँके माध्यमसँ लोकके कहऽ चाहब, आओर 40सँ जे एक्स्ट्रा सीट अइ ताहूमे 29% भैट लागैए। तऽ राज्य सरकार भैटके कम करथि, ओहिठामका जमीन ससमय उपलब्ध कराबथि, ओहिठामका जङ्गली जानवरके से हटाबथि, ओहिठाम अस्थायी रूपसँ बाउंड्री वाल होइ, ओहिठाम जे कोनो तकनीकी प्रॉब्लम छै ओ राज्य सरकार जाहि दिन दूर कऽ देता ताहि दिन ओहिठामका सारा समाधान भऽ जायत। ओना अखन हम जे एलहुँ हँ परसू, तऽ 4500के टिकट लऽ के एलहुँ हँ आओर केवटीके हमर माननीय विधायक हमरासँ एक दिन बाद एलथि हन एहिठाम, तऽ 3700 रुपैआ हुनका लागलनि हन। तऽ आब जे कहियो कोनो रेट किनको अधिक लागै छनि तऽ तुरन्त टिकट लेलासँ अन्यो हवाई अड्डा पर अधिक रेट लागि जाइ छै, लेकिन जानिएके ओहिठाम एखन सुविधा नहि छै। तऽ हम तऽ लोकके कहऽ चाहब जे एयरपोर्टके अहाँ लोकनि बदनाम नहि करी, आओर जे राज्य सरकारके सुविधा छै ओकरा ससमय उपलब्ध कराबी। आओर आब तऽ 2 सालसँ उड़ान ओहिठामसँ देशके सफलतम एयरपोर्टमे दरभंगा उड़ान योजनाके तहत काज दरभंगा एयरपोर्ट कऽ रहल हन, तऽ एकरा सहयोग करी। राज्य सरकारसँ बारम्बार हमर आग्रह है जे जमीन भैट हटेनाइ 29%सँ ओकरा 0% पर करना, और जंगली जानवर हटाना, ओहिठामका आओर जे समुचित व्यवस्था छै से सब समय कऽ के दैत। तऽ भारतके सरकार तैयार अइ, जाहि दिन ओहिठाम 78 एकड़ जमीन उपलब्ध भऽ जायत तऽ टर्मिनल बिल्डिंग भी बनतै, कार्गो कम्प्लेक्स भी बनतै, और एप्रनके भी सुविधा हेतै, और अनेक तरहक ओहिठाम सुविधा भेट जेतै। और ओहिठाम लोकके आवागमन भी बहुत जबरदस्त छै। ओहि दरभंगा एयरपोर्ट पर तऽ सिक्किमके लोक आबिके ओहिठामसँ सफर तय करै छथि। ओहि दरभंगा एयरपोर्ट पर पश्चिम बंगालके जे सटल जिला सब अइ ताहिठामक लोक अबै छथि। तऽ आओर बिहारके हमरा लगैए उत्तर बिहारके 17-18 टा जिलाके लोक सफर करै छथि। तऽ आइ की बात छै जे उत्तर प्रदेश बगलके राज्यसँ आइ नोएडामे 1200 एकड़ जमीन दैमे समस्या नहि छै। कुशीनगर एयरपोर्ट पर 700 एकड़ चुटकी बजबैत ओहिठामक माननीय मुख्यमंत्री योगी जी उपलब्ध करा देलनि। अयोध्यामे 700 एकड़ जमीन चुटकी बजबैत उपलब्ध भऽ गेलै, लेकिन आइ दरभंगा एयरपोर्ट पर 78 एकड़ जमीन दैमे प्रॉब्लम छै, जबकि कई बेर माननीय मुख्यमंत्री बिहारके ओहिठाम दौरा भी भेलनि हँ आ ताहिके बाद जमीन उपलब्ध नहि होइ छै। तऽ हमरा तऽ साजिश लगैए बिहार सरकार चाहे जे दरभंगा एयरपोर्ट बन्द भऽ जाय। दोसर, एम्सके लऽ कऽ बहुत दिनसँ चलि रहल छै, आओर जेना एकटा स्लोगन बीचमे रहै राम मन्दिर दऽ कि तारीख नहीं बताएंगे मंदिर वहीं बनाएंगे, की लगैए एम्सके कहिया तक शिलान्यास करबा देबै? देखियौ, दरभंगामे एम्स देशके यशस्वी प्रधानमंत्री 15 सितम्बर 2020 के कैबिनेट कऽ के 1264 करोड़ 750 बेडके निर्णय कऽ देने छथिन। राज्य सरकारके 200 एकड़ जमीन ओहिमे उपलब्ध कराबऽके छै। अखन जे हमरा संज्ञानमे 81 एकड़ जमीन बहुत जद्दोजहदके बाद 81 एकड़ देलखिन हँ, लेकिन 81 एकड़ तऽ हेतै नहि। तऽ जहिया राज्य सरकार ओहिमे 200 एकड़ जमीन उपलब्ध करा देथिन ताहि दिन भारत सरकार अपन प्रक्रिया ओहिपर शुरू कऽ देतै, बाउंड्री वॉलके या आओर जे कोनो विषय छै। तऽ निश्चित रूपसँ हमसब इन्तजार कऽ रहल छी जे राज्यके सरकार 200 एकड़ जमीन जे हिनका निःशुल्क दैके छनि, जकर ई कैबिनेटो कऽ लेने छथि, ई जतेक जल्दी भऽ सकै से एकरा उपलब्ध करा देथुन। दरभंगाके सबसँ पैघ समस्या छै जाम। ओ जामसँ कहिया निजात भेटतै मिथिलावासीके? देखियौ, दरभंगाके जाम ठीक कहलियै अहाँ जे आजादीसँ पहिले हो जाना चाही छलै हँ, लेकिन 76 वर्ष आजाद भेला भी भऽ गेलै। आओर जतेक दरभंगाके पंडासराय गुमती होइ कि चट्टी गुमती होइ कि दोनारि गुमती होइ कि कंगवा गुमती होइ कि बेला गुमती होइ, चाहे म्यूजियम गुमती होइ, सबठाम जाम रहै छै। पूरे दरभंगा जामसँ त्राहिमाममे छै। लेकिन जे केओ आइ तक सरकार जतेक रास सरकार भेला से एहिपर संज्ञान नहि लेलनि, जतेक जनप्रतिनिधि भेलथि तिनका कोनो मतलब नहि रहलनि एहिठामका विकाससँ। हम निश्चित रूपसँ लागल छी आओर एखन तऽ चट्टी गुमतीके टेंडर भऽ भी गेलै हन 55 करोड़के लागतसँ। ओहो बिहार सरकारमे प्रशासनिक स्वीकृतिके वास्ते फसल छै। जखन बिहार सरकार ओकरा प्रशासनिक स्वीकृति कऽ के दऽ देता तऽ ओहिमे हाथ लागि जेतै। आओर रेस्ट आदरणीय नितिन गडकरी जी अपना मंत्रालयसँ जे राज्य सरकारके देबऽके छै 50% राशि, ओ भारत सरकार ही ओहो पैसा दै लए तैयार भऽ गेलै हन आओर रेलवे अपन 50% देतै। तऽ निश्चित रूपसँ दरभंगाके जामसँ भी समस्याके निदान हेतै। हम लागल छी आओर दिन राति लागल छी, दरभंगाके जनताके जामसँ समस्याके निदान हेतै। तऽ ई छलथि यऽ दरभंगाके सांसद गोपालजी ठाकुर। हिनकर कहब छनि कि हम लागल छी आओर दरभंगाके समस्या, दरभंगाके लोकके जामसँ सेहो निजात भेटतै आओर एम्स भी बनतै आओर एयरपोर्टके भी किराया कम हेतै। कतहु ने कतहु ई जे छै से पूरा ठिकरा राज्य सरकार पर फोड़लथि यऽ।